कपड़ा आनि दैत रहियै, कते कपड़ा आनि दै एके बारी। आ हम कहबै, बोलो हमरा दोकानमे लऽ चलू ने, तऽ कहतै हे, बोलो हम तऽ इज्जतदार आदमी छी, बोलो हमरा 10 गाँवके आदमी सब चिन्हैए। आदमी सब कहतै, बोलू देखी तऽ फलनाके बहू आयल एगो, बोलू कपड़ा कीन। आ एको बाजी जे दोकान के जे मुंह देखा देते ई लोल वाला। हे बिघट वाली छी। आओ आओ, गेट खुले, आओ। ए, लगा दै छियै भीतरिये से बहरा सब छलै सब। ई केहन केहन साड़ी सब अहाँ आनि देने छियै? धौ, कथी साड़ी कहै छी? पसन्दे नहि होइए एको। हमरा तऽ तते टेंशन होइए ने, लोकके टेंशन होइ है तऽ माथा दुखाय, हमरा तऽ टेंशन से गोरे में दर्द करिए। जाय दो। धौ, कथी कहू, छौड़ा के बियाह के लऽ कऽ बड़ टेंशन। देखियौ ने, छलै गोरा बेटी वाला फोन केने, काल्हिके टाइम देलियै ओकरा, कहि देलियै से दुइए आदमी से बेसी आदमी अबै दू नहि। आदमी, एके आदमी के कहियो ना आबि। कैला दू आदमी एतै? नहि नहि बुझै छियै अहाँ, ये बेटा बियाह बड़ हेतै। हंसी लगे आ बेटा के बियाह, एकरा बियाह नहि होत। केना के बियाह होतै एकरा? अहाँ तऽ हमरा जेहो हमरा मनमे खुशी लागे बेटा बियाहमे, हम सब नाचब, गीत गीत गेबै। अहाँ नहि, अहाँ देखियौ तऽ अड़ोसिया पड़ोसियाके बोलेबै आ रंग बिरंगके साँझ के गीत गेबै। ठीके से बात सोचू कहै ने। छी लेकिन। देखियौ, ओकरा हम कहि दिलियै दू आदमी से आबै, देखै छी कुटुम सब आयल। लेकिन हम खाना ताना नहीं बनायब। नहि, दोकान से मंगा लेब पेप्सी। हाँ। पेप्सी हाँ, पर काम पेप्सीए से। खत्म कऽ देबै। पेप्सी पिया के खत्म नहीं, पेप्सी पिया के कभी जाओ जाओ अपना। हाँ, बेसी ताम झाम नहीं करके। हाँ, सीधे खाली दिन दिन ठेक देता है। हैं? अपन चीज। सुनू ने, बौआ के कथी करब काल्हि में, लड़का के जरा बियाह होतै छौड़ा के। हमरा सब तऽ बेसी बतियेबे नहि करी। बेटा छी, बेटा अहाँके है। हाँ, ये बोलू ना। ओकरा की करब काल्हि ठुमा, गरम पानि कऽ के आ गरम पानि में सरफ धऽ के आ लगै देबै। सरफ धऽ के आ बढ़िआँ से ओकरा रगड़ि के ना, एक तऽ बहिन तते कारी से नहि पूछू। इएह दुआरे तऽ हमहूँ कहै छियै, बहिन, कोन एकरा ये देने केना बियाह। यहाँ एते गोर छी, एते बढ़िआँ हम छी, आ तब ओ छौड़ा एते कारी भऽ गेलै। बहिन, कुछो नहीं फुराय। कते घर घर देखी, जेना दोकान में गहिकी नहीं होइए, डेट एक्सपायर सामान के देख के घुमि गेल, तेनाहिते घर देखी अबै है। एक तऽ देखै छी एक बोरा मैदान आ नहि रहै। भगवाने छलै आ कारी के अथी रहै, बनबैत होते ने तऽ करिकवा मोबिल बुझा उझेल देलकै एकरा पर। कथी करिए, ओ तऽ सुनू ने, मैदा लेने छलियै एक बोरा। कुटुम्ब सब अबै जाइत अबै जाइत मैदा खत्म भऽ गेलै। आब समोसो बनतै कि नहि बनतै ना तऽ समोसा तमोसा के झंझट छोड़ू ने, एगो ठंडा आनि देबै, वएह से भऽ जेतै। हँ, थोड़े कुटमैती करऽ के आब। थोड़े। ए तऽ कथी तऽ एकर मन सोफा बैठेत? नहि, नहि। अथी समोसा, लिट्टी, चॉप, कचरी, अथी सब देत, खाना पीना, तरुआ आई सब। साड़ी के अहाँ कथी ला तैयार करै छलियै? बोली बेटा बियाह नहि कर, ये बौआ के कहूँ बियाह के जे सेट भऽ गेलै, तेहन लाछा आनि देब अहाँ ला। बाप रे बाप। लच्छा आनि देबै? देखियौ तऽ, ये हमरा लेल तऽ अहाँ छी सुन्दर इंद्रासन के परी। ए, मुड़ियो में अथी कर दो, मसाज कर दो। मुड़ी। हैं? माथा में टेंशन है, लेकिन दर्द गोपार में करे। ई अथी गोर में। गोर में करे है। हाँ, गोरे खूम से का जे है अथी करू। लेकिन एगो बात है, बउआ के काल्हि खुमा गरम पानि में सरफ धऽ के किस किस के मोज जमाई एकदम के बढ़िया से गोर कर देबै। मुंह के रगड़ के, आ नहि होते ने तऽ आइ राति में चाउर कनि पीस के आ पिठार। सुतै में आ बौआ के मुंह में लगा देबै। ओहिसँ गोर भऽ जाए। देखी तऽ, राते भर में देखी ने कते फायदा होती छौड़ा के। अच्छा, लगा देबै। उजर उजर काम करी ने। आ कखनी एतै उ सब? काल्हि सबेर में 8-9 बजे एतै। ई 8-9 बजे। साड़ी सब जे है के बढ़िया जगह अहाँ। अहाँ तऽ एक रति देखियौ तऽ एहन साड़ी सब आनि देने छी, केहन सब आनि देने, एको गो ओहिमे पसन्द नहि। हमर बेटाके बियाहमे एहने पहिरब साड़ी है। देख, कहि देली अहाँके लागी लड़की के माय के किनेतै ने, तऽ लड़को माय लागो कीन लेबै। हाँ, आ ई पेनमे मटकोर में हम। मटकोर में? हाँ। आ हम हमरो लेकिन है, हमरो शौक है दुनू प्राणी नाच करती मटकोर में। हाँ, तऽ करब अपना दुनू आदमी। अहाँ अथी लऽ लेब, एगो गंजी आ एगो पैंट लऽ लेब, बेसी रुपया के खर्चा करब। हाफे पैंट में? हाँ, अथी वाला लऽ लेब, बम चम के नहीं आबे एगो से वाला। आ हमरा अहाँ एते सुन्दर पेनबै साड़ी, आ हम हाफ पैंट पहिन के नाच करबै तऽ बुझेतै केना? कोनो बानर जेना, कोनो नंगूर नाच करी तेना बुझेतै। तऽ बानर नंगूर के एके तऽ रही, हमरा लए खाली लछाइन दे। नहीं, हमहूँ कहलियै कथी काल्हि समाज में बियाह में जे पेन के अहाँ जरे बियाह करे गेल रही, उ वाला शेरवानी छिते है। होते दराज में भेल कहूँ। तो ओकरा काल्हि कुमा निकालि लेब, अथी काल्हि कहा गेल भऽ जेतै बौआ के सेटिंग ने, तब निकालि लेब। अच्छे। ठीक है। आ 5000 के हमर लच्छा किने दी। 5000? हाँ। दहेज में कुछ हो चाहे नहीं हो, हाँ। आधा पाई जे दहेज में मिलते 5 लाख रुपया के दऽ देलकै। हाँ। 3 लाख वाला अहाँ के लच्छा किन दे। कई 3 लाख? ये लच्छा देख के समझी हमर अहाँ के पाछा पड़ी ये, तू देखबे नहीं तेहन लच्छा किन दे। समझियो के बात लाइव देबी तू। समझी अहाँ के पाछा पड़ी जेतै। और गोते तू और चाय दै छलौ ने। जा। भरि दे भर भर जाय देबा के हम। बेटा के बियाह होते से मन एकर जे बुझू नहीं मन जेकर करिय बेटा बियाह ला। आइए बिघट वाली आँय? छौड़ा कतऽ है बौआ? 62 कहाँ है 62? अहाँके नहि बुझल है, आइ काल्हि पबजी में लगल है, पबजी में होते होते दूरा पर बैठल हो। हल्ला करियौ न, कनि ओकरो से विचार लेबै ने। बौआ 62 छै रौ, बौआ 62 आबै छी। आय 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 दिया। छोटा भरि दिन खाली पबजी पबजी। देखी देखियो अरे ना। अभियो देखियो ले छोड़ा ला मोबाइल तो खाली रुक ना। पबजी पबजी खेलैत रही। एक के मारो खेलै छी। केला बोले लगा? सब यहाँ कारण से ते बिगड़ल मालूम है। ठीक ए, वो बात सब कहै छोड़ा छियै। ना। केला बोले लगा? बोलेलू अकेला मालूम है। कैला? जो काल्हि खुमा घर देखी एते। हाँ। तू रात में की करिहे सुतखिन में? हाँ। अरबा चाउर के पिठार पीट देतो मसाज। हाँ। उ पिठार मुंह में लगा के गर्दन से ऊपर घर देखी तोरा बेसी मुँहे पर केयर करी बुझलिए। हाथ में लगा लिया, गोर में जूता पहन लिया, पिठार अइया से अइया दोनों हाथ में आ गर्दन ल से मुंह तू पूरा लगा के बुझली कि नहीं? सुत चबा, रहियो। एते भाषण नहीं कर, हम नहीं करबे बियाह तियाह। तोरा तोरा हम रात में नहीं नहीं, नहीं करबे बियाह तो नहीं करबे, एते कोई आएगा बेइज्जती सुन करके ना। चल गेल गा। सुनै नहीं छै, करबे पहिले बियाह बात तो। नहीं है। कथी? तोरा हम अभी कारी छै ना, हाँ। तोरा हम रात में पिठार लके नहा देबो, कहियो न कनिए। हम नहीं करबे बियाह, एते दोनों अहीं समझबियौ। एते- पिठार लके बोआ नहा देबो तोरा। ये तो लड़की वाला था ना करतो है। हम नहीं करे से ना बियाह, बियाह तो दिक्कत है। लड़का हमर हीरा बोल, हीरा लगते हीरा काई। ये कारियो है। हाँ। बेटा है ना? हाँ, बेटे है तो। आ दुलार से तो हाँ छी बिगाड़ देने। देखियो तो। सब गलती नहीं करे बियाह तो हम नहीं करबे। देखियो तो। एकटा बेटा है, दे गर्दा से मुंह कते कारी केने है। तो कथी करिए? भरि भरि दिन रहे मोबाइल में लागल। मोबाइल में से कहूँ गर्दा उड़ी है। तो उड़े नहीं है। टुक लाख है तो कथी के आरो चुआन भ गेली। आ नाक लगले। शादी बियाह होते काल्हि माँ हाँ। गरम पानि कऽ देतौ मतार। हाँ। सरफ धऽ के 15 लीटर वाला डिब्बा नहीं हो कल पर, हम्म। ओहि डिब्बा में पानि गरम धऽ के हम्म। आधा किलो वाला सरफ धऽ के आ खून से पानि के चला के चला के फेने फेन कऽ के आ बढ़िया से जे रगड़ रगड़ के नहा देतौ। झम्मा ललक लगले। एकदम गारंटी लै छियौ जे काल्हि खुमा नहीं भऽ जेतौ तोहर घर देखी पक्का। हाँ। तो तू हमरा के पापा हमर झूठ बोल। अगर नहीं वाला बुढ़वा तो भरि जनेर खेत घुसिएबा। जनेर खेत खाली हम- बेइज्जती कऽ के जाता ना हमरा, तू देखा ना। नहीं होते बौआ, नहीं बेइज्जती। होतो। नहीं रो। तू सब केहन केहन गेलै नै, हाँ। तऽ आब निमोछिया एलौ हँ। निमोछिया, केहन केहन मोछ वाला के निमोछिया एलै से कहियौ ने। हाँ, लड़की या के तऽ मोछ कहै है तऽ नहीं करे बियाह। लड़की के रे, मोछ नहीं। लड़की बाप के। ए, तब करबे बियाह। लड़की बाप के मोछ वाला सब गेलै तऽ निमोछिया है के, हाँ। से कहियौ के। ए। सुन ना, कथी कहै छियौ? आँय? काल्हि खुमा हाँ। कतौ नहीं जइहे। अच्छा। बुझली कि नहीं? आ मोबाइल तोबाइल में नहीं लगी है। आराम से मोबाइल तोबाइल पर ध्यान नहीं दी, बुझली कि नहीं? नहा सोना कर कपड़ा लत्ता सब ए पेटी में से निकाल देबे एगो बक्सा। हाँ, निकाल देबे है का। हाँ। ओइ दिन हाफ पैंट नहीं पहनिए, फुल पैंट पहनिए, बुझली कि नहीं? हमारा तो खाली बमचने पैंट है। बमचम रे, निकाल एगो हौ नहीं, ओ तो नानी नहीं रहू देने। नानीए वाला? नानी रहू देने ना ओइ दिना। अच्छा, ले हमर जे जे हो से दिया पहन लेब काल्हि। ई बाते के लोक लिए अधे पर से धिया पुता सब जेना बुझाइ है केना बप जेठ ई और केना। एकरा टटर तुरिया के तऽ जमे के बियाह भऽ गेलै। तऽ एना कहूँ बजलै य? आ एकरा तऽ बियाह करे के मोन नहीं। आ घर देखिए तो। हाँ। आ जे जे पूछतो हाँ। से नीक ढंग से बोलिए। हाँ, से सब बुझलिए? सिखा दियो अभी। एना में देखी कथी सब पूछता है? जे पूछते हाँ। कथी पूछतो? पढ़ल लिखल कते छी, कोन काम पढ़ल धंधा तऽ करै छी, छी। आ बोलू जमीन जथा कते है तऽ कहिए हाँ। 40 बीघा हमर बाप के, आ बाप के केटा बेटा छी? एक कट्ठा ना 40 बीघा। बात रे एगो बात कही है, बात ई नहीं तब बुझी। ले पसंद करते? हाँ। एको कट्ठा नहीं है से तो तू जाने छी, हाँ। तोर मम्मी जाने हो, हाँ। हम जाने छी। 40 बीघा के नाम कही है तो बोलिए एकटा बेटा छी, 40 बीघा हमर बाबू के खेत है। हाँ। बोलिए एकटा बेटा छी तो कहियो बाबू जे रंश मंडा करबे हाँ। तो 20 बीघा के फाँट तो होते। ठीक है, समझ गेलिए। अब तू जे करे के लड़की वाला आबे काल्हि, हमरा काल्हि कपड़ा ओरिया के हाँ, ठीक से रहिए। हम जाइ छी। हाँ, निकालि देबो राति में पेटी में से, हमहूँ जाइ छी खाना बनबै ला। तो जा दू कतऽ जेबे? जाइ देबै, आबै छी कनी खाना काटि दै छी, छोरा सब खेतै तब। नहि खेतै छोड़, जा हमरा। गे तू केना के जाते छी, हमरा नींदे नहीं पड़े है। तोरा तऽ एनाहिते नहि नींद पड़त रे कोढ़ीबा, मन तऽ करे गर्दन दाबि देतियै, भरि दिन के रहि जेतै सुतले सब दिन। ले आब हाँ नींद पड़े। खेबै कि नहि खेबै अहाँ? आब हम काल्हि खुमा घर देखी एते ने बौआ के। हाँ। गप सप मिल जेतै हम्म। तऽ कुटुम्ब सबके पेप्सी पिया के भेज देबै। हाँ। आ कहूँ गप मिल जेतै अपना सब तरुआ बघरुआ एकदम पुआ हाँ, पकवान जब कुछ सब। बना के खा। तऽ काल्हि चलतै। सुतना पड़ीबा। ले हम सुति छी आब, ले। जाइ छी खाना बनबऽ। गई। आँय? सुत न तू ओते, कतऽ जेबै खाना बनबऽ? तऽ तू एले ग खा के होटल में से, हम कतऽ जाउ, हम जाइ छी खाना बनबै ले। जो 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 जो। ले हम सुति छी। बा सुतबो नहि करैत रही, चिल्लाबे आ दारू पी के। देखी देखी अभी तक सुतले है, देखी ये ये कोढ़ीबा देखी ना, ये लकवा वाला देखी ना, मुंह उघार नहीं है, आधा आधा सुतै नहीं ते टांग उघार रे। ई मच्छरदानी तू लगेने छै राति में? मच्छरदानी हम लगेलियै कचिया। दे तऽ। पहिले अहाँ मुंह का धो ना। सुता के तू धोखा देने छी कि कमर छलै? इएह कमर रहिए, आधा टांग रे उघार रे, आधा मुंह मच्छरदानी रे केना झाँपल। छलै मुंह झापने, आ गोर देखी तऽ बाप रो कते गोर ने मच्छर खून पीलकै। हाँ, आ मुंह छली बचा के रखने, बोलू यार समधिनी तऽ देखत मुंह। तो आ तऽ बियाह भेल नहि यहाँ पहिले हर हर खट खट। आ मेहमान सबके टाइम दऽ देने छै, अभी तलिक 8 भऽ गेलै, आ तऽ सुतले आइए के टाइम देने छी ने? नहि, या तऽ 1 साल के है पहिले। मच्छरदानी के दिन में झाड़े नहीं है, तऽ कते मूसा हगने कुटुम अइतै। ए बहिन चो, दिमाग तिमाग खराब हो गेल, झाड़ ने एकरा। हम केला झाड़े, तू झा ना। ए, कुटुम कुटुम सब अइतै। एतै या, ई सुतले अभी तलिक। झाड़ सबके। बना के बिछा। एते स्वागत नहीं करे जाइ छी हम मेहमान। झाड़ ना। मर्द के मोच के इज्जत रखबी कि नहीं? नहीं, निमोचिए समधी। तऽ निमोचिया समधी, आ तोर संगे कते लोग मोच के इज्जत करी सकत? ठीके बात कहै छै। भऽ गेलै, रह दियौ नहीं तऽ ये सबके समट न, दू आदमी से अइतै तऽ बैठतै, बहरा ने बैठेबी कुटुम कोढ़ी बा के। भरि दिन तऽ काम करिते रहै छी। कते घर देखिए ले गेलै, कहूँ बहरा में बैठेबी घर देखिए, कोई भड़का देलकै तऽ छोड़ा के अच्छा, फेर ने अच्छा, बियाह लगा होतै। बात नहि बुझी, चोरा के करऽ पड़तै बियाह। चोरा के नहीं करै छी हम, अपन बेटा के बियाह में नाचबै। घर ने बंद करबै कुटुम का तब गप सप मिले, हाँ, बाते से नहि बुझै छी। कहियौ ने तऽ कहै छै नुका के बियाह करब। बियाह करबै, बियाह दिना बजेबै डीजे, आ गाना कोन बजतै? कोन? उहे। हाँ, कोन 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 दिया कहलियै? कोन गाना? भोजपुरी वाला नहीं बजतै, मैथिली वाला बजतै। ए हाँ, भऽ गेलै लू। ले बढ़िया का साफ हो। हाँ। ये ई सब है ने चुनरी सब, कोन चुनरी तुनरी कुटुम कहते केना ई सब रहे। भऽ गेलै, कहते नहीं जाइ छै हम अथी करै लए। सेंट मारबे? नहीं। हाँ? नहीं, भऽ गेलै। ले कोई बात नहीं। गमकैते घर। आब जे है हाँ। टाइम तऽ देने छै 9 बजे के। आबै आबै होतै रास्ता में होतै, चलि आयल। 8:30 बजि गेलै।